अरे भात बिना नाही भातार निक लागैया, दालि बिना नाही देवर बारे। भात बिना नाही भातार निक लागैया, दालि बिना नाही देवर वाले। मछली ल क आयल राजा जी, ल लिया मछली कबैया रे। मछली ल क आयल राजा जी, ल लिया मछली कबैया रे। माछ लेबै ये, लिया लिया, एकदम ताजा मछली, जिंदा मछली, अपना हाथ के पकड़ल मछली छै। लिया लिया मछली लिया, एकदम सस्ता, 200 के किलो। ल लिया मछली, लिया लिया। कबोई मछली छै, खाय में बड़ स्वादिष्ट। आउ आउ, ले जा जाओ ये दीदी बहिन, कक्का भैया सब, यौ राजा सब, कतऽ कतऽ छी? लिया लिया मछली लिया, आउ आउ, एकदम सस्ता, 200 के किलो, ज्यादा महंगा नहि छै। कते मेहनत से पकड़ै छियै से 200 के किलो दै छी। मछली लिया मछली। ए मछली वाली। आउ आउ। हने सुनू, हने सुनू। माछ लेके छै कक्का? हाँ हाँ। अच्छा। बुझियौ। कक्का किया कहै छी? किया? जखने कहै छी कक्का, दिल में लागि जाइ है जोर से धक्का। बुझल। कक्का नहीं कहल करू। कोन मछली है? कबई मछली है, देखो। कबई देख लिअ। मछली तऽ बुझियौ खाइते मन लागि जाइ है। हाँ तऽ ताहि दुआरे तऽ। बाप रे बाप। लऽ कऽ अपना हाथ के मारल छै। आहा, जिंदा छै। जिंदे है ये। एकदम ताजा। ई तऽ लोकल मछली भेलै। हाँ, लोकल मछली छै। लेकिन कबई मछली के तऽ बाते नहि पूछू। ई भेलै अहाँके देसी मछली। एकदम। आ एकर बराबरी कोई नहि कऽ सकैया, नहि अहाँके रहु कऽ एकदम। सकैया, नहि अहाँके जे बुआरी कऽ सकैया। बिल्कुल। तऽ कते मछली दऽ दियै? पूरा दऽ दियै? 2 किलो छै। देखियौ, अरे ज्यादा ज्यादा कने हम खाइ 250 के हिसाब से देबै तऽ 500 होतै। लऽ लिअ, देखै नहि, छी नहि, पूरा आधे जिंदा। किलो दियौ, आधे देखै छी, किलो जिंदा दियौ। एखन ओहने चलै है, देखी तऽ। देखै छोड़ू छियै? ना रे, छियै अकेले आदमी आँय, तऽ कते खेबै? अरे आधे किलो दऽ दियौ। आधे आधा किलो? हाँ। अच्छा, कोई बात नहीं, आधे किलो लेब तऽ की कर सकै छी? दियौ। लेकिन 125 रुपया दे पड़त आधा किलो। अरे यहाँ जे लेबै से देब, एहिमे कहे वाला बात कोन है? केना का आधा किलो हम एहिमे से दिए आँय? स्थिर से पकड़ू ना, स्थिर से। हम्म, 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 हम्म। देखियौ देखियौ। देखै छ। पकड़ू नहीं अबै है, गौर से गरई पकड़ियौ। अरे एना कऽ कऽ धरियौ। बुझै ए छियै। एना कऽ कऽ, ए देखियौ, एना कऽ कऽ, हाँ, एना कऽ कऽ स्थिर से मछली के पकड़े चुटकार कऽ। बनबै अबै है ना? या एगो तो चले जेना यहाँ के जे है परू जे खुलि जायत खुट्टा पर से, हाँ। तऽ ओकरा चुचकार के पकड़ियौ, नहीं तऽ यहाँ के पूरा चोर उदौरा हमरा देत। परू नहीं पकड़े के छै, मछली मात्र पकड़े के छै। लो मछली। दारू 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 आहा पक। एँ भऽ गेल होतै आधा किलो। भऽ गेलै? हाँ हाँ, भऽ गेलै, देखो तऽ। चलू। कते छै लाब। आधा किलो कते पाइ भऽ गेल? 125 रुपया दऽ दियौ ना। 125 रुपया कोन बात? हाँ, 250 अरे के किलो पाइ की तऽ सस्ता। यहाँ के जे इधर अबै है उधर जाइ है। अरे तऽ हम बेचै छियै तऽ मेहनत से मारि के या, या। लौने छियै तऽ कथी आँय? अपने कहियौ तऽ कते मेहनत लगे मछली मारे में, आ से कहै छी एक से सौ तऽ पच्चीस सहिए रुपया कहै कथी छै। के? कते खद्धा ऊपर छे के बांध जाइ है। हलिया रखू, 500 रखू रखू। अच्छा। एकटा दऽ दियौ लावा दुआ में। अच्छा, कोई बात नहीं, रख दियौ। अपन से 400 रुपया, मतलब 375। छोड़ू ना, लऽ जा। अरे 375 रुपया हमरा पे एलै तऽ केना हम छोड़ि दियै? कहियो आयब तऽ दऽ देब। हाँ। बुझलियै? अच्छा, ठीक राखू, छै तऽ। राखू। ठीक छै, कहियो आयब तऽ हम दऽ देब। चलै छी हम। अच्छा, ठीक छै, जा। चलै छी। इएह सब में, इएह गाँव में बेच लै छी मछली घुमि घुमि कऽ। एहि तक टोला जेतै ना? हाँ हाँ। ई कोन टोला छै? बिचला टोला चलि जाउ, टिन्ही टोला पर। अच्छा। टिन्ही टोला पर। ठीक छै। मछली आइए, माछ लै जा मछली जा। वाली या रुकू ये। की भेल? आब की भेलै? आर लैके छै? बुझियौ, बेधियान भऽ कऽ तऽ मछली लऽ लेलियै। हाँ। लेकिन मछली तऽ लऽ लेलियै, लेकिन घरमे हमरा बनेतै के? बनेतै के? हाँ। किया, अहाँके कनिया नहि यऽ, बेटी पुतोहु नहि यऽ? ना बुढ़िया है हमरा, ना बेटा है, ना बेटी है, ना पुतोहु है। घर हंज भेल छी, निपुत्तर छी, बुझलहुँ? ओ। आ बूढ़ ठेर के शरीर सुझैया राति के हेबे नहि करे, तऽ ई मछली बनेतै के? डिबिया बारि के बना लेब। कहलहुँ की? की? मछली हमरे रहतै, बुझलियै? हाँ। घरो हमरे रहतै। हाँ। तेलो हमरे रहतै। हाँ। कड़ाहियो हमरे रहतै। हाँ। भात हमरे रहतै। हाँ। रोटी हमरे रहतै। हाँ, अरे बुझलियै तऽ, आओर की? अहाँ हमरा घर चलू, नीक जकाँ बना कऽ हमरा खुआ देब आ यहूँ खा लेब। हाँ। आ राति भरि हमरा घरमे रहियो जायब आ बिहाने भेने अपना घर चलि जायब। नहीं, लोग सब की कहता है? की की कहतै? की कहतै? ओ नहीं तो हम और कोई दाग ले नहीं चाहे छी। एक तो पहले से हमरा दामन पे दाग लगल या साई छोड़े के। से छोड़ देने यहाँ के? हाँ। पूछियो, अते सकल सूरत अहाँ के सुंदर है, वो भागले ना से होते जे यहाँ के छोड़ देने हो। आय, लेकिन हमरो धोथिया बुढ़िया आधे उम्र में छोड़ कर चल गए, बुझलिए। अनाइते आंधी तूफान में गेले टिकला बिछेला आम गाछी, आ से जे है ठाड़ खसले कलकतिया के, आ वएह तर में चपा के मरि गेलै, बुझलिए। तहिया से बुझियौ कि बहू बिना बिलल्ला भेल छी। जा, कथी लए कनै छी? की भेल? कोई हमरा से के याद दिला दे तो बड़ कनाइत रहे। याद कथी लए एतै? आब गेला आदमी के याद नहि करे के है। हमहूँ कहियो बहू के याद करै छियै से? अपने कहियो तो कथी के कमी है हमरा में? आय, सुंदर नहीं छियै? आय, कहियो तो। आ से मनसा छोड़ के हमरा 12 साल पहले भाग गेल, तहिया से अपने एहन अकेला जिंदगी काटि रहल छी, कहियो माछ बेच के, कहियो सब्जी बेच के, कहियो बकरी चरा के। आब की करू? देखो, जे अहाँके से शौख नहि पूरा केने होत, उ शौख हम पूरा अहाँके करब। अरे, अरे, हाँ। और हाँ, छोड़ो। कियाकि हमहूँ जे है कलकलायल छी। हे? कियाकि आधे उम्र में हमर बहू छोड़ के चलि गेल। केहन बात करे? शौख नहि पूरा भेल। अरे, अहाँ- आ अहूँ के से छोड़ के चलि गेलै। भले हमर सास छोड़ के चलि गेलै, लेकिन अहाँ तऽ बूढ़ ठेर छी, तऽ अहाँके साथे केना हम कोनो बात करियै? गे माय गे, बुढ़बा के नजर गलत है। बक, बक, सुनू ना। कथी? अहाँ तऽ बूढ़ ठेर छी ना, अहाँ केना एहन बात बजै छियै? ये रेशमी जुल्फे, ये सरबती आँखें, हम तुम्हें देख कर जी रही हैं सभी, हम तुम्हें देख कर जी रहे हैं सभी। देखियो, अहाँ के और हमर जोड़ी कनिको मैच नहीं करते, तै कनि दूर भऽ के रहू। हमरा घर में ओना कोई तऽ अहाँ नहीं बूढ़ है। ठेर छी, देह में दम कोई नहीं नहीं है। है। दुनू आदमी रहब, मछली भात खायब आ राज भोगब, बुझलहुँ? चलू चलू, अहाँ नहि हमर प्यार दबेबै तऽ अहाँके हम प्यार दबा अहाँ देब। बूढ़ छी तऽ कहली तऽ। देख सभी, बूढ़ नहि कहियौ, अखनो हम जुआन छी। अखनो अखनो अरबा चाउर के मुंह में धऽ कऽ तेहन कऽ पीस दै छियै कि आटा आटा कऽ दै छियै। हाँ, सौं सपारी जे है चौ में धऽ कऽ भांगि दै छियै दू फक्का। हाँ। हाँ। हमरा ओहिके विश्वास बाद नहि जे होइए। है, ओहिके बाद जे है सूखल चना जे है मुंह में धऽ कऽ तेना जे खाइ छियै ओकरा। हाँ। नानी याद करा दै छै चना के, नानी याद। नानी याद त तोला दादी कलेता। दादी? तू चलग ना, दादी तोला खोज रहल छा। अरे, हाँ। केकर दादी? हमर 20 रुपया देबो, 20 रुपया देबो। किया? बात नहीं पोल खोलही, तोरा खातिर दादी पाटी अबै छियौ। दादी। हाँ। लाज नहीं होय है? सब लोग सुन गेलियै हम। की भेल? बुढ़िया छिट्टा है अहाँ के जिंदा, आ तब कहै छै हमर बुढ़िया मर गेल, हमरा खानदान में कोई नहीं, पोता से का दादा दादा आय? आ बोल हमनी पुत्र छी, हमरा खानदान में कोई नहीं, बुढ़िया मर गेल। मर पोता गेल। क्रिया कहै छी के पोता क्रिया, उ त कहिया ने मर गेलै बुढ़िया हमर। अरे, चल हाँ, गे। हाँ। बौआ भाई। सरबा। बाबा, दादा, दादा, दादा। हमर छै, आँय? किया? दादा, ले। ए, हम ये सब बात बात वाली, के? ए बुलवा के बहकावा में नहीं आओ। अरे, हम बुझलो सब कि बुझ नहीं? गेलियै। अरे जत्ते तलकाली वाली आवे है, माछ वाली आवे, हाँ। सब क्या नहीं था, मीठी मीठी बोली बज के, ओ। आ ओकरा पतियावे के कोशिश करे है। आप आ बुझ ओकरा गेलियै। पतिया के बथानी पर लो जाए है, आ ओकरा साथे लंगी लंगलछिया मलबैत रहे का। हाँ। गदया, गदया, आ दादी के जब पता चले है तो झाड़ू लऽ के जाए है, आ दादा के 10 झाड़ू मारे है। शर्मा सब हाँ। पोल खोलि देलक, सब पोल खोलि देलक। पोल खोलबा नहीं, सब पोल खोलबा। ई हमरा बुढ़बा सब के- पर पानी फेरै छै। ई बुढ़बा के इमोशनल ब्लैकमेल में हम चला चलिया, हमरा दया लगल छै देख के कि देखा बेचारा बेसहारा बुढ़बा के कोई नहीं के। आय, आ से बुढ़बा ये तो झूठ बजलैया। अब तो हम थुकबा नहीं करब बुढ़बा के ऊपर। थू, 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 जा रहल छी। लंगलछिया बुलवा है, लंगलछिया बुलवा। ठरकी बुढ़बा, ठरकी बुढ़बा, बच जा रे बहु पोता, कोही फुटतो तोरा। हट। ये कोयल गाथी करे चल ले। जाओ, चल जाओ। तोरे कारण मुंह पर पूरा थूक धऽ देलक हमरा। हयै, ये मछली वाली। बजरे खसा देबो। ये, ले, ये, खेला जाओ, मछली। जाओ, जाओ। खेला मछली। नहीं जाए, नहीं जाए। ये हमरा से कह दू ना ये। ए। झटबो रे बियाह सनिया लगा कोरी फुट्टा सुअर के औलाद सुअर कहीं के आय, गंदी नाली के कीड़ा कहीं के तोरा हम से कह दिया बारन से झटबो कुत्ता हाँ, गंदी नाली बलिया मत चलू बुढ़वा। बलिया मत चलू आ नहीं तो दस गो और गाल दिए 10 गो और गाल बलिया खेलका निकल का। अरे अरे, कौन नक्षत्र में जन्म लेला रे? कौन नक्षत्र में तू जन्म लेला? हम? हाँ। हे हे, तोला नहीं पता छा? हाँ? हाँ? ए तोली के तोला नहीं पता छा हमरा बुझा। रे कौन नक्षत्र में जन्म लेला, कौन दिन? अरे कौन दिन? हाँ? जन दियाली दिन नहीं जन्म लेलियै। ते दुआरे शर्मा तू जम नहीं तो लगै छै, ते दुआरे। अरे आँय? भड़का देलही ने तू, भड़का देलही ने हम मौगी के। ते तू की चाहे छै दो चलका दादी जे पतियै? जे जे मौगी से हम मामला सेटलमेंट करैत रहै छी कि बीच में आके तू जे बाधा दऽ दै छै, ओहि बात के कटअप कऽ दै छै। आँय? आब तऽ जाइ छै और दादी के कहि देबै। धक, धक।